गलब पानी छे नहाना चाहिए गाना आए आए और गाना गाना चाहिए ए, ए, ओ दादा नहा ले मन से गरम पानी ए से नहा दादा ले। गरम पानी चाहलल है नहाला दादा के बाप रे बाप कते नीक लागे छै गे म्या गरम पानी से नहाय में मजा आबि ठंडा गेलै भए गेलौ ना हँ। कहै छलै जार लगै है जार लगै है आब तऽ जार नहि ने लगै है नहि आब नहि लागै छै नहा ले, नहा ले, और नहा ले, और नहा ले। और नेबै और नेबै हाँ बड़ बुधियार बड़ बुधियार रे छोरा रुक ना रे छोरा नहीं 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 हमरा ठंडा लागैया धुआं कहीं के नहीं तन कल पस झटक के हमर हाथ भागल गा नहीं आल गा नहीं आय जो मत के तू यहाँ न होगा हमला नहीं मोह लेके आए ठंडी में अरे हम तो नहाइबे के लिए तू न हो ना ई सारा धुआं कहीं के ई पूर्णिमा में जे नहैला कमला स्नान केला तहिया से नहैना नहीं हा के ई ठंडी के लेखा बेसी मटकी नहीं तन ठंडा माल दाता तू यहाँ काज देबे अरे कोनो ठंडा ने मारतो नहले से ठंडा थोड़े मारे है देह हल्का होय रे हम कोने कुत्ता की चियली जे नहीं है हैं खची के जान जाए के भैया के चुआ दे ना तोरा पकड़ के डुबका डुबका के नहैबो सारा धुआं कहीं के सबके सौसे दुनिया के ठंडी तोरे मारे छौ रे आय रुक तू कनी रे छोरा रुक ना नहीं लुकबे तू जो अपने नहा गान रे बाबू रे नहा ले ना रे नहीं नहीं जो हम एक बाप के बेटी छियै नहाए के छोड़बो केहन केहन ठंडी में तोरा बाप के तो नहा देलियो तू कोन गली में घुसबे रे रुक ना रे रे सारा धुआं रे रुक ना रे अठ कोरबा फड़ो रे कोई बात नहीं हमरा गोलबा देने लो है चाहे चिल्लल फोलल है हम ओइ के चौप के बीच के आ लोहिया में दऽ के भूज के खा लेबै भूज के खेबे हम तोरा नहीं नहीं हम नहीं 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 ना हेबे जो हम नहीं नेबै नहीं नहीं गदैया गदैया भोरे भोरे लोग नहा सोना के सब दिन बाल बच्चा पढ़ जाय है आ तू भोरे भोरे हमरा कबड्डी खेलाबै छे हम नहीं नहीं हम तल तल्ली धोले थर थरी धरता हाँ। आय कहै छले गरम पानि के केना हेबै आ तो तोरा हम ठंडा पानि में डुबका डुबका के नहेबो नहीं हम नहीं नहीं नहेबे जहिया से ठंडी पड़ले तहिया से ने नहेने छै सारा धुआ कही के नहीं नहीं अब नहीं नहेबे रुक बेटा आय तो तोरा हम गए मन की के अन चाइनी भग लागे चल तू। गए कुत्ता जकाँ घिसिया के लऽ जेबो चल गए बाप काऊ की तू गाड़ि देबे देख जते गए गाड़ि बाप देबे काऊ की गए तोरा बाप के धोती में जाला पील देबे ना ना होतो सारा धुआ ना ना होतो हमर बाप तोरा ना उठ उठ अगे दुलाया गोला दी माया नहीं आवे जा अरे कथी के माया तो कोनो कथी कतऽ जाइ छै विदेश परदेश जाइ छै हमरा माया लगतै नहा हिला तऽ कहै छियौ ए धंधा में के ना आया देखी तऽ हम नहले देख तऽ अखनी आ नहले के कहाँ जार लगले हमरा आ तो तू कौन ना के नाल पकड़ कुन लली आ दादा कहाँ ना आए अरे दो दो नहाइथिन चुपचाप चल अपना नहाय नहीं है सबके पूरा गांव के ठेका लगा चले चल उठ उठ हे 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 केना रहै यहाँ के कुत्ता के पिल्ला चल ये कुत्ता के पिल्ला के बेटी हम नहीं बना रे कुत्ता के पिल्ला तोरा नहा कर रहबो आइ हम हम नहीं नहीं बा तोरा नहेबो ना ये केना ने केना लग या मोट के मोल बैठल हम नहीं नहीं बा रे बेटा नहा ले ना जो हम नहीं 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 कल नहीं भी हां जो दादा ने हेबे ने कहियो गेल गए हम नहीं ला जा ओ तब दादा नहीं तो तब तू नहीं भी ओ दादा ने हेतै तभिए ने हेबै तऽ ठीक छै ओहो बुढ़बा के आइ हम नहाइए के छोड़बै कियाकि ओहो बुढ़बा 2 महीना से नहीं नहेने है ओकर तऽ और देख केना ने केना बोतू जका गन्हाइत रहै के दैया के दैया जखने अंगना में आबै है तो जो दादा के बजे ने हम चौकी पर बैठे छियै आहा रे बेटा हमरे जमल हमरे सिखेबे तू कहना बड़ नीक चौकी पर बैठ कर अभी हाँ। जब तक बुढ़बा के खोज के हम अयबे तब तक तो तू लापता भ जेबे नहीं। चिड़िया जी का फुर्र भ जेबे नहीं। तो फिर हम दौड़ा जा पीछे पीछे नहीं अब नहीं जेबो हम कतो चल नहीं जेबे तू कतो के हम तोरा कान में जाल लगत गए कान में तोरा बड़ जाल लगो बैठ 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 तो क्या बचिए किया किया तो हम तोरा बांध के रखे छी ताहि दुआरे हमरा बांध के हाँ ताकि बुढ़वा के लऽ के आबी तऽ तू ओतै रह आ दुनू के साथे पानि में डुबा डुबा के नहाबी हम हाँ गे गे चौथिन के ना हमरा तू बाने छा तोहर सौतीन छी हम सौतीन छी तोहर हाँ ए त हमरा के बाने छी साला तोरा एकला माया नहीं आबै छौ बेटा पर रे बेटा माया तऽ आबै छै तेहा दुआरे तऽ नहाबै छियौ ना आइ नहि जे नहेबै तऽ रंग रंग के बीमारी होतौ रे रंग रंग के बीमारी होतौ नहाय है लोक तऽ दिमाग कनि अथी रहल खुलल रहल पढ़ाई लिखाई में मन लगतौ देह फरहर रहतौ रहतौ बुझले। कहीं तो हमरा दे पलाल। से तऽ देखै छी केहन हाथ गोर कारी कारी भऽ गेल, नहि नहेने छै से तऽ। आँय, चुपचाप अतै रह, जाइ छी हम बुढ़वा के लऽ कऽ अबै छी, ठीक? तो खोल देना, हम बैठ दिएगा। तू अतै बैठले रह, ओनाहिते के बान्हले में, बुझला? बेटा हमर होशियार बने ह, भाग जा कि हम हमरे जलवल हमरे सिखाबऽ जाइ है। आब जाइ छी बुढ़वा के खोजला। ई बुढ़वा तऽ यारू हमरा पेड़ करे दे, लेकिन ई बुढ़वा होते तऽ होते कतऽ? ऊ बड़ा ठंडी छै, तते ठंडी छै से नहि कही। गरमाइ दुआरे हम ई झट्टा में बैसल छी, फुचाई बाबू के झट्टा में। ऊ हे भगवान, केना के लोग जीते से नहीं के, हे भगवान। तो से लिख लब आ पुतहु के कहबै खाय ला दै ला, आ खा के फेर या में हम बैस रहब एकदम गरमा जाब झट्टा में। हमरा कोई पाइयो देतै नहाय ले तऽ ठंडा में हम नहि नहा सकै छी। ई तते ठंडा छै से नहि के, हम तऽ मरिए जेबै ठंडा में नहायब तऽ। लोक नहैला से थोड़े मरि जाय है। आँय, नहाय से पहिले लोक सबके डर भऽ जाय है, जखने एक लोटा पानि देह पर ढारे है अनेरो गर्मी आबि जाय है। आ से नहि नहायब तऽ पाला मारि देत। ई बुढ़बा हमर एही झट्टा में एनिए कतौ होतै, कियाकि 3 दिन पहले तो इएह झट्टा में हमरा मिलल रहै। लेकिन कहाँ है बुढ़वा? बाबूजी, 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 खाना बनि गेलन, चलत ना गर्मे गर्मे, चलत खाना खा लौथ बाबूजी। ओ तऽ बुढ़वा के डंटा एतऽ छै ना, एकर मतलब जरूर बुढ़वा एही झट्टा में कतौ नुकायल छै। कहाँ छै बाबूजी? बाबूजी, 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 बाबूजी। आय, बुढ़वा झट्टा में नुकायल छथि, चिचिया किया छथिन? कनिया हमरा बाजर में उड़ाइट देलू से दुखाइया। बाप रे बाप, ओ गलती से हिनका पाजर में लग गेलन। ना उड़ाइट देलू से नहीं के हमरा खूब दुखा रहल ये। लेकिन एगो बात, ई झट्टा में किया नुकायल छथिन? कुत्ता के पिला जकाँ घुसल छथिन बीच में। हम की करू, डंडी में हम कतऽ बौआ? किया घर अंगना नहीं छै सुते पड़ला से अतऽ नुकायल छथि? घर अंगना में ठंडी लागे छै, देह पुआर में लुकायल छी। हाँ हाँ, ठंडी कोना नहीं लगतन, नहाय तो सब दिन छथिन तो ठंडी लगबे करतन ना। नहीं कन्या हम ले हेबै तऽ मरि जायब तब की हेतै? आ, चुप रहू, जेकर दादे ये ने तकर पोता केहन रहतै? दादा के नहेला तऽ 2 महीना भऽ गेलै, ई बुढ़वा तऽ कहीं के ई पूर्णिमा में नहेने नहीं रहे, कमला स्नान नहीं केने रहे, तेहन ई बुढ़वा बुढ़ौरा है के। हम जाड़ा फिरै छी तऽ गाड़ हम धुबे नहि करै छी, हम नहाय ला जाओ। गे दैया, गे दैया, कते मुँह के होतै तब तऽ आर हम नहा के छोड़बन। चलो से निकल। नहीं कन्या हम नहीं बीमारी धो लेतन हिनका। नहीं, नहीं, हम नहीं डरब। डोले डोले तो बादी बादी हम नहीं डरब। चुप रहो तू। नहीं, हम एगो नहीं ले। पोता के रे बाहर के ललियो बन्ने छी ओकरा, इहो चलो तू। नहीं, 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 दुनू के कन्या। एके साथ नहेबै दादा पोता। ए, चलो तू नहाय। नहीं ले। बाबूजी, अरे बाबूजी रुको तू ना। हम रुके नहीं सकै छी। आइ तऽ हिनका नहा के छोड़बन, हिनकर बेटा के सीधा करे में टाइम ना लगलै। एक सब कोन खेत के मुली छथिन? नहीं ले अबै हो। अरे हम अपन बेटा के सीधा कऽ देलियै, ई कहाँ हां? रे साधु, अरे रे तू ओतऽ केना एलही रे? हम तो कुल के आए भाग गेलिए आ दोसर अंगना से चोहा लिया तरकारी लोग के मैंगो के खा गेलिए। गे दैया, गे दैया, अरे हम बसिया रात के चोर केना के जलम लेले तू? हम आँय? नहीं हेबे। नहीं नहेबी तू? नहा के छोड़ो दुन्नू के, हम दुन्नू के। ए, दादा भाग ले। बाबूजी, अरे बाबूजी रुक, छोड़ो भाग गेले। बाप रे, ए, रुको ना। लगा दादा भागे। नहीं नहीं कटे। नहीं ले बाबा। रे छोड़ा। बुझा, ई दुन्नू के दुन्नू भाग गेले, आब हमरा बुझा पकड़ेता। लेकिन एकरा दुन्नू के त आइ नहा के छोड़बै हम। लेकिन ई दुन्नू पकड़ेतै केना? पकड़ाएगा, पकड़ाएगा, पकड़ाएगा। घर में छुपे हुए चूहा पकड़ाएगा, दूध पीती हुई बिल्ली पकड़ाएगा, घर से रोटी लेकर भागता है कुत्ता, कुत्ता पकड़ाएगा। शाम के समय जो है गीदड़ परेशान करता है लोगों को, सब पकड़ाएगा, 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 पकड़ाएगा। सबको पकड़वाइए, मरे हुए माल जाल को उठवाइए, मरे हुए गीदड़ कुत्ता बिल्ली को उठवाइए। ए जमूरे, कौन कहा हमको भैया? अरे वो कहा मौगी? वो मौगी कहा? हाँ हम कहली हम। अरे कुत्ता कह दा, कमीना कह दा, ठीक ना होई, बाकी भैया जे कहबू त गोरी नीक ना होई। अरे, अरे, बाकी अरे, रुक। भैया जे कहबू त गोरी रुको नीक ना। हो अहाँ के डांस करे ला नहीं कहली बा जा जा, क्या बोले क्या बोले? अरे हमरा किया नचाबै छियै, किया नचै छी अहाँ सब? देखिए, इसलिए कि कुत्ता कह दीजिए, कमीना कह दीजिए, सब चलेगा, लेकिन भैया कह दीजिएगा तो नहीं चलेगा। बहुत तकलीफ होता है यहाँ पर। बाबू कहो। ना ना ना, बाबू काहे कहिएगा? दादा कहो। ना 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 ना। तो की कहू? कह सकते हैं तो सैया कह सकते हैं। मारब हम हाथ जा, उठा जा, के जा। थप्पड़। गलत बोल दिए क्या? कहली कि हमरा काज छै एगो। कौन सा काज है? ए, कुत्ता के पिला पिली के एगो उठावे के छै। अहाँ तऽ कुत्ता बिला उठबै छी ना? हाँ हाँ, मारे हुए जानवर को। अरे जिंदा के उठबै छै कि कुत्ता के पिला पिली के उठबै के छै? कुत्ता के पिला पिली? हाँ। माने? माने कि एगो हमर ससुर जी छथिन आ एगो हमर से के जन्मल बेटा हमर। ना रे बाबा, ना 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 ना, हम कुत्ता को उठा लेंगे, बिल्ली को पकड़ लेंगे, चूहा को पकड़ लेंगे, मरे हुए जानवर को उठा लेंगे, लेकिन इंसान को नहीं उठाएंगे। से इंसान किया? को नहीं उठाएंगे। से किया? इसलिए कि अगर कुत्ता को पकड़ेंगे, कुत्ता काट लेगा तो टिटनस का सुइया ले लेंगे। अरे टेटनस के? अरे वही वही, उसका सुइया ले लेंगे। हाँ। लेकिन इंसान को पकड़ेंगे, हाँ। क्या कहे, एक बार इंसान को पकड़े, ऐसा मुंह पर पादा, ऐसा मुंह पर पादा, अभी तक बदबू आ रहा है। जब ये कुछ खाते हैं ना तो वही खुशबू और बदबू आते रहता है जो पादा हुआ था मुंह पर। इसीलिए इंसान को हम नहीं पकड़ते हैं, नहीं पकड़ते हैं इंसान को। लेकिन हमर बेटा और ससुर जी नहीं काटत आ नहीं पादत। ये दोनों नहीं पादता है? नहीं। इसका मतलब उसका गैर मुनाया हुआ है। हाँ? अरे वो कैसा इंसान है, हवा नहीं छोड़ेगा तो पेट फूल जाएगा, ब्रास्ट भी कर सकता है। अहाँ के काम करे से मतलब है कि हवा ले सो। देखिए देखिए, मैं पकड़ लूंगा कुत्ता का पिल्ला पिली के, लेकिन 1000 रुपया लगेगा, 1000 रुपया लगेगा। 1000? हाँ। हाँ, देखो ओकरा तो हम तामस से कुत्ता के पिला पिली कह दै छी, जबकि हमर एगो ससुर है एगो बेटा छै, ताहि दुआरे बुझलियै। आ ओकरा दुनू के हमरा पकड़ के नहवावे के या, आ ओ दुनू नहाय ला नहि चाहे, 2 महीना भ गेलै ओकरा दुनू के नहैला। हम तऽ परेशान छी, सोचै छी कहुना पकड़ के ओकरा दुनू के नहाबी, किया कि देह में अठ गोरबा देने है, चिल्लर फरैया मोट के मैल बैठल है, मन करे है खेना के नहा। अगर हमरा पकड़े में मदद करती तो। लिखत गोरी लावत कॉपी, कम न चली खाली देला से कॉपी। लिखत गोरी लावत कॉपी, कम न चली खाली देला से कॉपी। अंगूरी घिउआ में छौ चाही, हमरा छौ चाही, हमरा हौ चाही, हौ चाही। जा जा जा। सही में बड़ खलार छी अहाँ यार, लाज शरम नहीं होइया। हम काम बताबै छी अहाँ के, हो हो चाहिए। अरे मेरे कहने का मतलब है हौ चाही, हौ के मतलब पैसा रुपया। अरे तो खोल के कहियो ना पैसा चाहिए। अच्छा अहाँ के हम 1000 रुपया देलू, बस हमरा हमर ससुर के बेटा के पकड़ के नहबावे में मदद कर दिया। ठीक है, पकड़ा जाएगा। हाँ। जमू रे, हाँ। जल्दी से बांस उठाओ खोथा वाला, आ सीधा दौड़ते हे सही। दादा दादा भागे दादा। हाँ, नाम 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 दुनू धरा गेलै, नाम नाम दुनू धरा गेलै, नाम नाम दुनू धरा गेलै। हम तो कहै छलियै बड़ा मुश्किल काम है, लेकिन बड़ा आसान काम है। जल्दी हाथ पकड़ लेलिए, आब तो हम पैसा नहीं देबै। नाम नाम नाम। क्या पैसा नहीं दोगी? अरे पैसा लेने बिना नहीं जाएंगे, कितने मुश्किल से पकड़े है ना। अच्छा ठीक है, तब बांध के ला चलो हमर अंगना में नहवा दो, तकर बाद अहाँ के पैसा दे। यानी कि तोहर कलनामा जो चपटा ना। हाँ बेटा, हमरे करनामा छै। जल में बांच को देल गया तोरा बल मूल कुछ हो ना। तो ये हालत छै त की करियो? यो हाँ। बान्हू। अच्छा ठीक है। बान्हू एकरा दुनू के। नहीं, पैर बांधिए। नहीं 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 आबे, कनिया। नहीं नहीं आबे। कैसे ने नहाएगा इसको, पकड़िए बांस को पकड़। बान्हू एकरा, बान्हू कैसे एकरा। नहीं? हैं? बान्हू। नहीं, नहाय नहाना नहाय। पड़ेगा ना। हम भाग जाबे। नीचे से पैर करो। हाँ हाँ। अब देखिए अरे एकरा बान्हू ना। कैसे नहीं बनाएगा। हाँ नहाइता नहीं कहाँ ना ये। अब बंधे रहो इसमें आराम से। जामू रे, हाँ उस बुढ़े को भी बांधो, उस बुढ़े को भी बांधो। लो रस्सी उठा, बांधो अच्छा से, ऊपर रखो, ऊपर बांस करो, हाँ बीच में फंसा, हाँ अब बांधो इसको जेना पकड़ो। लोक माल जाल के घिसिया के ले जाय फेकै ले, हाँ। तहिना तोरा दुनू के घिसिया के ले जाय नहाबै ले। अरे कैसा कैसा जानवर को दादा के धोती में जाला पिलबे। टुनकी वाला सारा धुआ तोरा खा के। ठीक ने तो गे टुनकी वाली हाँ, में। हाँ, हमरा तऽ ओहिना नीक नहि होतै। हैं? हमरा तऽ तू हरदम गरियब रहै छ, बाप के, माय के, दादा के। गरिया ले बेटा, गलिया गरिया ले। कैसा कैसा जानवर को उठा लेता है ये क्या? हाँ? हाँ। हाँ। इतना इतना बड़ा हाथी रहता है, उसको उठा के फेंक देते हैं। कनिया गोलवा दिए ने। जमुरा। जमुरा। हाँ। पकड़ो, आगे से पकड़ो। आगे से। आगे से दोनों कन्हा पर दोनों बांस रखो, एक एक ई बांस, एक ऊ बांस। हाँ, उठा उठा। हाँ, इसको इसको रखिए, इसको रखिए। अरे अरे अरे, पकड़ा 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 पकड़ा, हम पकड़ै छी। हाँ। लीजिए। ए। पकड़िए, हाँ। हाँ। चलिए, चल हुआ ना बात, चल। हाँ। हाँ, आब देखबा कनी ले भाई। चल चल, कल हमरा कोयल दी तकल बात तोला ए, देखे। ए, देखिए, फिर ही हमको गाली दे रहा है आपका कुत्ता के पिल्ला। सर घर फाड़ देबो। ए, अरे चुप रहो तू। उठा के पटक देंगे, आ, सीधे ये डांट तो टूट मैं जाएगा। तोला चेक के जलाद को देबो। रे सारा धुआ तोरे बाप हो, तोरे बाप। तोला नीक नहीं है तो भोगिया। हाँ हाँ, से त हमरा सब पता है, हमरा नीक नहीं होतै सब हमरा बचिया पता है। में। चुप रह। सारा धुआ नहाय के कारण भागल फिरै है, हमरा दौड़ै ने घुरे पूरा गांव में। तोला आ, चल। चेक के न हमर दादा लुआ जेतो। रे सारा धुआ टुनकी वाला बजर खसतो। बच्चा बुढ़बा केहने हाके। बाबू हम दादा। नहा के चल दे हमरा। आओ यो। यही आंगन घर है आपका, उतारिए। ये मत के ना आराम से, आराम से उतारिए। आ सारा धुआ ले ले तू। अरे इतना भारी था, हालत खराब कर दिया ये दोनों ने, हालत खराब कर दिया। कितना दिन से झाड़ा नहीं फिरा हुआ था, हैं? इतना भारी लग रहा था, हालत खराब हो गई। हाँ हाँ, के की भारी लगल या दोनों के तो हम छले उठाउने। अरे तुम्हारे इधर तो मुंह ना था, लेकिन मेरे मेन पोजीशन था, मेरे तरफ था। इतना बदबू कर रहा था, दोनों हवा छोड़ रहा था सरैन सरैन। मत पूछिए। ए, ए, कहाँ जाएगा? चल। एक काम करू, लाओ तो पहले कपड़ा कपड़ा खोल पहले। आ आ तो। ले जाए इसको कॉल पर। आ तू सारा धुआ टुनकी जेहने जेहने बुढ़बा तेहने ई पोता, एक नंबर के हाके दोनों के दोनों। चल ले कपड़ा। जाए, एहन कपड़ा लोग पहरे है, बोरा के घुसा ले है देह में बोरा के। फरे हुआ है, देखो खोल माथा में कपड़ा। कितना ढील लिख पड़ा हुआ है। कपड़ा खोलो। नहीं नहाय बे, नहीं नहाय बे। आप तो देखी त हम सब एक भोर नहाय छी, आब तो तोरा रौद होई गेलो। कितना गर्दा निकल रहा है, छी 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 छी। खोल सारा खोल टुनकी वाला गदैया गदैया। कितना कपड़ा घुसा लिया इसमें। गे कते कपड़ा पहने है गे, तब त धोले त कुछ तो मिले नहीं छले कपड़ा लत्ता सब देखै। पूरा बाप कपड़ा पे कपड़ा ठूसे हुआ है। देखियो, एक दो तीन गो खोल लेलकै, चौथा है। कते पहने है कपड़ा, कते पहने है। देखियो, चार गो कपड़ा खोल देले, पांचवा कपड़ा है, देखै छियै? हैं? बाप रे बाय, छोड़बा तो। खोलिए इसको। दादा के केच गिल गेलै, केच गिल गेलै, केच गिल गेलै, दादा के केच गिल गेलै। भाई। हमरा लगबै छी। केस लगाथुन ना, बड़ शौक से गरै छथिन से। अरे डुप्लीकेट केस है, हम तो सोचे थे ओरिजिनल केस है, ये तो बेलचट्टा बुढ़वा है। अरे की कहै छी, ई बुढ़बा के सबटा चाइन पका केस जे उड़ि गेलै त बाप रे बाप, केस ला बड परेशान। सोनपुर गेलै पारी खरीदे ला गेल छलखिन आ, लेकिन पारी की खरीदते, 5000 में केस खरीद के आबि गेलै। बताइए बताइए, हैं? इस शौक से बुढ़वा आन्हर है। हाँ, तकड़ा शौके से बेलचट्टा बुढ़वा। भेलै तोरा, बड्ड मोह लगै हो, बड्ड मोह लगै हो। जल्दी खोलो। धुआ कहीं के नहीं। आब एबै तऽ मरिए जेबै तब लाज की हेतै। चुप रहथी, चुप रहो, अब मरि जाए कन नहाय है तो। सुनिए ना। हाँ। हमको कितना देर रुकाइएगा? कन भूख भी लगा हुआ है बहुत कस कस के। ये दोनों को इतना वजन था, उठाए हुए थे, सो पैसा दे दीजिए, हम लोग जाएंगे। भूख भी लगा हुआ है, खाना उना है कुछ तो दे दीजिए। अरे खाना पीना तो अखन बनेने नहीं छियै, लेकिन बस यहाँ रोटी होतै। जमुरे। हाँ। खाएगा बासी रोटी? हाँ, खाएगा। ऐसा करो, एक ठो कहावत है हाँ। कि प्यार न माने जात पात अच्छा। और भूख न माने बासी भात। एकर मतलब खेबै? हाँ हाँ, कुछ भी है, भात हो रोटी है, दे दो। अच्छा, दे ठीक दो छै। हमको। आब तऽ एका दुनू के देखैत रहब, रोटी लऽ कऽ अबै छी की? अच्छा, अच्छा, ठीक छै। बस एलो हम अखन के। हाँ। आदा आई नहीं बचबै अपना दिन गला। तोहर माय तऽ जिद्दी छौ, हमरो लाभ आबै छै। बलिया है ता ना जा, तू ना ला ओ नहीं तो तू है के गल नहीं तू है ला जा। सुनी ने, पोता मोकै छै। कल गल चुंगे ला जा ना, कलकत्ता ला जा, कलकत्ता। आब कथी के ड्रामा होइ छै? हाँ? ई लिअ, रोटी छै आ बन्धा कोबी आलू के भुजिया छै। जमुरे। हाँ। पकड़ो इसको, हाथ धो धो लेते हैं। खा लो, बैठ के खा लो, हम नहाबै छी अपन बेटा के। बाबूजी, यो हाथ। ठंडा पानी से नहीं लेब। ठंडा पानी से नहीं नहेबे? रौद उगि गेलै ठंडा पानि से नहि नहेबै नहि नहेबै आते रहो आते रहो कखन से पानि भरि कऽ हम बौआ रहल छी पीछे पीछे दौड़ रहल छी जेहने धिया पुता केच कोला ना भी देता ठंडा पानी हाँ? अरे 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 छोड़ ए, पकड़ो हाथ ए, पकड़ो ए, ए, पकड़ो ना हाथ ठंडा लगे ठंडा लगे बुढ़वा के पकड़ जाइए धुआं टूट पकड़े चैन से खाना नहीं मिले। चुप आप दुनू के पकड़ के नहेबै हम कैसा बच्चा है वो कुत्ता के पिल्ला का कितना परेशान करता है पिल्ला पिल्ली कुत्ता के पिल्ला नहीं कहियो हमर सिया के बेटा है उसको नहाई अच्छा से खाने भी नहीं दे रहा है सही से, भूख लगा हुआ है सारी भिजत बच्चा ना हमर है सोना हमर बाबू हमर यो नहा धो नहा धो मोबाइल बैठल हो मोबाइल बैठल हो मोबाइल बैठल हो ला। बाप के चला के देबो गाय गे चला दादा के चला उके के चला पिलबो गाय मैं गो लगा जो गाय हमरा चल गाय बुआ कही के हमरा छोड़ दे हमरा छोड़ दे बाप रे बाप पूर्णिमा के नहैने नहैने ई आ जाके नहायल ग कंधा लगा लो कनी भात मांगिए ना एक मुट्ठी कहीं के बाराती में आया है मारेंगे के था भी मुंह लाल कर देंगे जो मिला है रुखा सुखा खाओ चुपचाप नीक नहीं लागे छै हाँ? हिनको लगा दै छी। चुप ई ससुर के धिया पुता जी के नहा रहल छी हैं? दैया। अरे रुको, ए, बेटा। अरे छोरा भाग रे आप छोड़ दे छोड़ दियो रे कपड़ा पहन ना रे कपड़ा पहन बाप रे बा आब जाके दुनू नहैला आब हमर मन शांत भेल आब नहि दुनू बोतू जी का गन्हेतै कते गन्हाइत रहै छलै आब नहेलकै तऽ अपने आप कपड़ा बदलतै नहि बदलतै तऽ अपने ठंडा लगतै जब तक ई सब कपड़ा बदले है जाइ छी हम खाना पीना चढ़ा दै छियै बाप के अलुआ आब अहाँ जब किया हम तो नहा लेलियै नहा लिया नहा लेलियै नहीं दिखाई नहीं दिया कपड़ा बदले लाए नहीं दिया कपड़ा चेंज करने के लिए आया था हमको लगा कि फिर से तुम भाग रहा हमको पकड़ना पड़ेगा फिर बांस खोचा लेकर के। नहीं हमने कोचा लगे बात लग रहे आओ मैं गए ये कहाँ गिरा गए गे की करे जा तू गे खाना बनबै लिया खाना बनबे जल्दी चल जो खाना अरे बना दे खाना बाद में बनाइएगा पहले हमको पैसा दे दीजिए पैसा? पैसा दे दीजिए हम लोग जाएंगे अति सीधा लऽ लेबै तऽ नहि होत ना ना सीधा नहीं लेंगे जितना पर बात हुआ था उतना देना पड़ेगा जल्दी दीजिए बुझै जल्दी छी दीजिए घट्ठर आदमी सब छी अहाँ सब 1000 के 1000 लेबे करबै नहि हाँ, हाँ। आँय, छिपा रख देते हैं। राखि दियौ जल्दी लाइए जल्दी लाइए फिर दूसरा भी माल जाल का उठाना है ना कुत्ता बिल्ली को पकड़ना है ना तऽ बिना मतलब के 1000 रुपया हमर जा रहल है सारा धुआ अपना मन से नहाई तऽ पैसा तऽ हमर नहि जेता अहाँ, लिअ लाइए 500 500 और दीजिए आया 500 लिअ ठीक है आप जो कोई कुत्ता का पिला पिली हैरान करेगा ना तो हमको बुला लीजिएगा आब चलिए। जरूरत नहीं है अहाँके जरूरत नहीं पड़तै बाप रे बा झूठो के 1000 रुपया हमर लागि गेल सब एकरा सबके कारण जेहने बच्चा तेहने बुढ़बा अच्छी खाना बना लै छी ले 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 ये ये पोदल मार ले छिए बौआ रौ बोल लग कनी ई लगा देना कनी केस के छे तू हल दा हमेशा कोचा हमरा लगे आओ दादा एगो बात पूछिया तोरा हाँ, पूछ रे कथी तू हल हमेशा केच किया लगेने ल जा कपाल में ओमा नहि नीक लागै छै किन्ने छै केस लगबै लए ने तऽ एहिके मतलब कि तू खाली तू आ केच लगेने लबाक तऽ लोक कहतै कि एकरा केच है तब ने कतऽ हीरो बनल छै बुढ़ारी ने चुपा बुलाली में छके में अथी केने रहै छ छके में चूल रहै छ आ बढ़िया जेतै एकदम तैयार भऽ जेतू हम पौधा लगा लेलिए बौआ रे नहेला से की होइ छै नहेला छै देखे जा कते फुलती आबि जाइ छै देह में हाँ, इएह बात। आइ कते फुलती है हमरा देह में ए, हमरो आइ छप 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 करै छै दालि भात बनि गेलै हँ आब जल्दीसँ हम एहि तरकारीके भूजि दै छियै दालि भात तरकारी ऊपर से पापड़ चरौरी कनि छानि देबै घर घर में गाबि के खा लेतै हँ लोक सब कहै है कि गैसे चूल्हा पर खाना बनबै में नीक लगै है। गे दाइ सब कहियो दुचलिया बजा के देखली है? देखी ना, आय गैस पर तो तू जतबे वॉल्यूम घुमेबी कनिके आँच देतो आ, लेकिन दुचुल्हिया में तो हम जते चौरा घुसिएबै तते ताव देतै, तुरंते में टोकना के टोकना भात उतरतै, लोहिया के लोहिया तरकारी उतरतै। एहिमे कोन वॉल्यूम के, हाँ, कि ओते आँच लगतै तब जाके टोकना में भात खधकतै। बाप रे बाप, तुरंते बन जाए खाना। उ छौड़ा तऽ अखन कपड़ो नहि पहने होते आ ताबे हमर खाना बनि कऽ रेडी भऽ गेलै। बस आ पापड़ चरौरी छानबै आ दुनू दादा पोता के बैठा कऽ खुआ देबै। मैगे, हम तैयार भऽ गेलियौ आ दादो के तैयार कऽ देलियै, देखी ना। तू हमर तैयार भऽ गेलही और एम्हर हमर खाना तैयार भऽ गेलै। कनिया, कथी कथी बनेलियै अहाँ? दालि भात तरकारी बनेलियै हन आ हैया पापड़ चरौरी छानि रहल छियै। जल्दी जल्दी ना मैगे, जल्दी जल्दी ना। अरे की बेटा, कते बस, तऽ फिर बस। गेलै। हाँ। ना ये तम तम के चक्का, ये तम तम के चक्का। देखो देखो देखो, अरे अरे बाबू, देखी तम तम के चक्का, ओए होए। रे दुनू थारी लऽ कऽ बैस न तऽ रुके मजा बै, नहि ने खो। रुके बै। ई तऽ चलते। चलते। रे बौआ, हाँ। ला ने, हम चलबै छियौ। टम टम के चक्का। हाँ। चलाबा, ले ले चलाबा। ए, बुलबा गा गेलै, बुलबा गा गेलै, हमरा तो बने गेल गा। रे देखो केना दुनू करै छै। अरे जल्दी थारी लऽ कऽ बैस, खाय के छौ तऽ लगबै छियौ खाना हम। ए, दादा, टम टम के चक्का गा गेलै। अरे खा दे, अखन बहुते छै। ए, दे जल्दी जल्दी। अच्छा, हम बोला दै। बीच बचियो। चाहे ने सही, हमरा कोनो काज नहि करऽ दै। हाँ, नहीं नहीं, हम नहीं, हम नहीं, नहीं, हम नहीं नहाबै, हमरा जार से नहीं लाज बचा, जा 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 जा, हाँ हाँ हाँ। मार देबै भौजी एकरा हम। अरे अरे अरे। छोड़ छोड़ छोड़। अरे बुआ, की अरे बात? छोड़ू ना। अरे अरे, की बात छै, की बात छै, कैला मारे अरे छै? एकरा संस्कार छै एकरा। ये देखियौ तऽ भौजी, नहाय सोना नहि छै। ये कहू तऽ, एक हफ्ता भऽ गेल एकरा। नहीं कहियो। बा नहाय नहि छै के मेघ, कते मोट के कम्बल ओढ़ने आई जरिया अहीं के जाइत देली। ये बहिन, हमरा तो जार से देह थर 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 करैया। बाप मन नहि रे। करैया नहाय के आ नहाय छी ने तऽ नहाय के ये भौजी की कहू, एकरा चलते हम बथानी पर सुतै छी भौजी, कहू तऽ ये। बौआ, मारला से की सुधरि जायत? मार नहि तऽ भौजी, एक एक हफ्ता भऽ गेलै नहेला। कहू बथानी एकरा। पे किया सुतै छियै? अरे सुत माने एते दिए एकर भाव कहै छै, की कहू भौजी, बहिन सबके एकरा से मोन होइया हाइटे के 10 किलोमीटर दूर रहू। जे चुप रहू, अहाँके शरम लगवा के चाही। देखियौ तऽ उ 9 टा के बच्चा हमर बेटा नहा के वा भोजन कर रहले, देखै छियै? हाँ हाँ, ये चाची, हमहूँ नहेलियै, हमर दादो नहेलकै। ठीक है भौजी, देखी कनी कनी गो बच्चा के देखी नहेल जाइ छै हवे। तऽ उ नहाले मगर हम नहि नहेबे। हम नहायब तब मरि जायब ठंडी में, हम नहि यौ नहाबे। बौआ, एकरो सबके नहैलियै बड़ा मुश्किल से। 2 महीना पर हमर बुढ़वा नहेलकै। पूर्णिमा के नहाल नहाल ओ छोरा के आइ हम नहैलु। बाप रे, 2 महीना पर भौजी? भगा भगा के हमरा पूरा गांव में परेशान कर देने छल, नहाइते नहि छलै। तब केना नहेलियै? बड गन्हाइ छलै। तब की केना? कहू, जे माल जाल ने उठाबैत रहै हा, अच्छा। ओकरा 1000 रुपया दऽ कऽ आइ छौड़ा के बुढ़वा के उठबा कऽ कल पर लौलू आ तब जाके नहैलू। के भौजी, ओहि आदमी के यदि बजा देतो तो ई मौगी खातिर ओकरो हम 500 रुपया देतियै, बुझलियै? आ गया, आ गया मुर्दा को उठाने मैं आ गया, आ गया, आ गया मुर्दा को उठाने में आ गया। ई कहाँ से आबि गेलै? जिस तरह कोई मरता है गीत को पता लग जाता है, उसी तरह कोई हमको याद करता है तो हमको पता लग जाता है। बुझ केहन आदमी छै तू हौ? भौजी, के छै ई? अरे बुआ, ई वएह छै, 1000 रुपया लऽ कऽ और हमर बुढ़बा के हमर छौड़बा के जे बांस पर टांग के लाबि कऽ आ नहबौलकै, सएह छै। भौजी, इएह आदमी छथिन? हाँ। यौ, हिनको नहबाबे के छै। अहाँके हम 500 रुपया दऽ रहल छी, लऽ के जाउ मौगी के। साहेब, 500 छोड़िए, ऐसा ऐसा औरत को तो हम फ्री में नहवा देंगे और लेकर के पोखरी में कूद जाएंगे। चाची के लगे भागि गेलै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। वीडियो अगर नीक लागल हुए तऽ ज्यादा से ज्यादा शेयर करब। गाँव घर में एना होइत रहै छै, आदमी जखने ठंडी में पानि में हाथ देलक तऽ ओ कपकपी ओकरा धऽ लेलक और पानि के डर से भागल घुरै छै, नहाय के तऽ नामे नहि लै छै। लेकिन जखन अहाँ नहाय लए जेबै, एक दू लोटा पानि ढारबै तऽ सब ठंडी भागि जायत। ताहि दुआरे नहाय से भागियौ नहि। जखने नहेबै, अहाँके पूरा शरीर एकदम पूरा फ्री भऽ जायत, पूरा फुर्ती चुस्ती आबि जायत और एकदम ठंड बिल्कुले नहीं लागत। दर्शक बंधु, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करबै और ज्यादा से ज्यादा लाइक करबै अपने सब और चैनल के सब्सक्राइब करबै, ताकि इहो सब बढ़िया बढ़िया वीडियो अपने सबके पास हर रोज पहुंच सके। फेसबुक पेज हमर सबके मैथिली कॉमेडी ढोरबा और चूनालाल कॉमेडी, तऽ अपने सब ओकरा फॉलो करब, कियाकि ओहो पर नया नया वीडियो हर रोज रिलीज होइ छै। इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल सब बनल रहू। फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली।